कहू राम कहू राम कहू सीताराम सीताराम। विकराल रूप कऽ देने छै शीतलहरी गे माई। तऽ फोन बजै छै, फुलकुमारी छै की? हेलो फुलकुमारी। दुर्जात बुढ़िया, हरदम बेटिए पर ध्यान रहै छनि। हम पुतहु बजै छियनि हिनकर। के कनिया यै? ये कनिया, यहाँ सबके नंबर मोबाइलमे टिपल नहि छलैया, बुझिते नहि छलियै ककर के फोन एलै। परसू उठलहुँ, गेलहुँ, कहलियै पुसनाके जे रौ बौआ, कनि हमरा कनिया नामे मोबाइलमे टिप दही नम्बर आ हमर बेटी नामे सेहो टिप दही, फोन अबै छै नहि बुझै छियै ककर नम्बर छै नहि छै। तऽ पुसने टीप देलकै। हमरा लगैए फुलकुमारीवला नम्बर अहाँ नामे टीप देलकैए, अहाँके नम्बर से फुलकुमारी नामे टीप देलकैए। एखने हैया घरमे बरसीमे आइ केने छी, बैसल छी, देखै छियै मोबाइल बाजि रहल छलैए। मोबाइलमे कहै छलै फुलकुमारीके फोन आया, फुलकुमारीके फोन आया। तऽ हमरा भेल जे फुलकुमारी हेतै। ठीक छी? हँ ठीक छियनि, गोर लागै छियनि। खूब सोहागवती पुत्रवती रहू। बौआ सब ठीक अइ कनिया? धियो पुता सब सब ठीक छनि। ई ठीक छथि? हँ कनिया, हमहूँ ठीक छी। कतहु नहि निकलै छी, तेहन शीतलहरी छै। भरि दिन बोरसीमे आइ केने रहै छी, एते राम राम जपैत बैसल रहै छी। रातिमे साँझेसँ तेहन धुनि लागि गेलै कनिया, बाट तक नहि सुझाय, लोक आगाँ जे चलतै से बाट नहि देखाय, तेहन रहै अन्हार कूप केने। बड़ विकराल रूप कऽ देने यऽ। तऽ अहाँ सब ओरिया कऽ रहब, धियापुताके ओरिया कऽ राखब। हँ, ओरिया कऽ रहै जाइ छै। आब तऽ नया साल आबि गेलनि। जा ये कनिया, हमरा लए कि अहाँ साल खरीदलियै? हमरा कोनो साल नहि छलए। दूटा पूजा लए रखने छी निकनाथ, दूटा पैत कुपैत लए खेनाइ पिनाइ बनबै छी ओढ़ै छी, आ 4टा कतहु जायबला राखल। सब साल सब छै आ तखन अहाँ उठलहुँ आ फेर खरीद ले। किया खरीद लेलियै ये? पाइ कुटुर कुटुर कटैया। ई पाइ राखब ओरिया कऽ, धिया पुता पढ़त लिखत, काज आयत। रखला हबे पाइ काज अबै छै कनिया। एमे आब पुरान भऽ गेलै ने पुरनका साल, आब नवका एतै। हाय, हमर साल किया पुरान हैत? हमर साल तऽ देखै छियै चानी जकाँ झलकैया, एकदम नये लाइट दै छै। अहीं नहि भए दिया 2 पॉकेट सर्फ भेज देने रहौं, ओ सर्फ कहाँ दन ब्रांडेड छै। हम तऽ कनिक दै छियै एहिमे साल स्वेटरमे, एकदम नवका एहन झलकि जाइ छै, धब धब साफ भऽ जाइ छै। परसू खुना पुसना माय आङन देह पर चद्दरि देखलियै निक्का मैल। हम कहलियै जे ये पुसना माय, साल किया एहन लगैया? तऽ कहलक जे की कहै छथिन बहिन, सर्फ दै छियै नहि छूटै छै। हम कहलियै थमि जाउ, हम दै छी। हमर पुतोहु ब्रांडवला सर्फ भेजने, ओ एतबे देबै अहाँके साल नीकके उज्जर धब धब भऽ जायत। कहलक जे दी देथ, देलियै। गे माये, दोसर दिन फेर कनिया मुस्कैत एलै जे बहिन, सर्फ तऽ ठीके बड़का रगाड़ भेलनि, हमर चद्दरि नीकके झलकि गेल, कनिये आर देथुन, हिनकर जाउतके धोतीमे देबनि। फेर एते माँगि कऽ लऽ गेल। बड़ बड़ाइ अहाँके करैया पुसनामे जे एहन सर्फ गाँवमे नहि भेटै छै, हिनके पुतोहु बाहरसँ देलकनि, आ ई बड्ड महग सर्फ छै, ब्रांडवला सर्फ छै। बुझाइया बुढ़िया गुज्जी तुज्जी कहियो नहि कानसँ निकालै छथिन। कहै छियै नाम सुनै छथिन। ए माँ, कहलियनि हेँ जे आब तऽ 2025 चलि जेतै ने, आब तऽ नया साल एतै 2026। वएह देखियौ गे दाइ, ये 2026 रुपैआमे केओ साल खरीदै छै? हमसभ तऽ ओहि 2026 रुपैआके तऽ 15टा मोटावलासँ साल लऽ लेबै। पुरुख पास जाइ छै, दाम देगर नहि करै छै। अहाँ तऽ कमसँ कम दाम देगर कऽ कऽ लैतहुँ, 500 रुपैआ तऽ छोड़बितियै। लेबे केलहुँ तऽ केना एके बोले कहलक 2026 आ 2026मे लऽ लेलियै यै? बड्ड अहाँ फेकनी छी। जेहने हम ओरिया कऽ चललहुँ तेहने अहाँ फेकनी भऽ गेलहुँ एक नम्बरके। बाप रे बा, छोड़ तो सब अंठियावत। कहलियनि हेँ चेतन बौआ एलखिन हेँ एतऽ। ऐ चेतना गाँव अबै छै तऽ ओकरा दिया ओ 2026 रुपैआमे जे साल लेलहुँ हेँ ओते महग। 2100 भइए गेलै कि 2100 वला से नहि भेजब। ओकर माय बड़ चलाक छै, हाटसँ 200 300 वला साल आनि लेतै आ ई 2100 वला सब बदलि लेत। ओहि बेर ओते सामान छेतना दिया भेजने रहौं, ओ छोड़ा एकोटा हमरा देलक? जते एम्प्रो बिस्कुट रहए, जते लेमन चूस रहए, जते साबुन सब रहए, सब निकालि लेलक दू दू चारि चारि पॉकेट। ओकरा दिया हरगिज नहि भेजब। हमर भातिज आबैवला छै, अहाँ ओकरा दिया भेज देब। भेजैके अइ तऽ हम जाकऽ अपन नैहर लऽ आयब सभटा। हे माँ, पिछलो महीना सामान सब भेज देने छलियै ने, एखन फेर आब की भेजबनि हिनका? कोन चीजके जरूरत छनि? की सब भेजब ए कनिया? कनि दालमोट अधिक कऽ भेज देब, बड़ नीक दालमोट रहै छै बाहरवला। कनि एम्प्रो बिस्कुट, कनि लेबन चूस, धियापुता आङ्गन घर आयल तऽ 2 टाके देलहुँ, लेबन चूस भेज देब। कनि कपड़ावला साबुन, कनि देहवला साबुन, कनि नारियल तेल आ उएह ब्राण्डवला सर्फ। कनिया कनिया बचलैए, 1-2 बेर धोबै खतमे भऽ जेतै, 2 किलो तक से भेज देब। आ हे कनिया, कहलहुँ हेँ कि फुलकुमारीके साउस बड़ बदियल छै। नेनाके 4 4 बेर ऑपरेशन कऽ कऽ धियापुता भेल छै, किछु नहि जाड़मे बना तना कऽ दै छै। कनि आधा किलो छोहोरा, आधा किलो काजू, आधा किलो किशमिश, नारियल हम हेतै हाटपर सँ लऽ अयबै, सभटा कनि भेज दैतहुँ तऽ फुलकुमारीके हम कर कटुक बना कऽ आदगुड़वला भेज दैतियै। भगवान, एहिए लए नहि फोन करैत रहै छी। हे भगवान, अगर साउस दैके हैत तऽ बहीर किनको साउस नहि देबनि, नहि तऽ पुतोहुके नीक पागल कऽ दै छथिन। मोन घूमऽ लागल, बसमे नहि अइ मोन। हेलो हेलो कनिया, हेलो, आवाज नहि जाइए कनिया? हेलो, अहाँके आवाज नहि आबैए कनिया? हेलो हेलो, करैके हेतनि फेर करथिन। कनिया, कहू तऽ एते महग सालके कहलकनि लै लए, कोनो नहि लऽ लेलखिन हेँ ने, कहबनि नहि। नारियल छुहुरा सब भेज देथिन तऽ कर कटुक बना कऽ लाइ चुरलाइ से। आ एते महग साल छै, बेटी जायत कतहु पहिर ओढ़ि कऽ? बेटिएके फुलके मारीके भेज देबै। ए काकी, आउ कनिया, एतै बोरसी एलक। देखथुन काकी, लोक कहै छलैए कि जे एते दिन छै नया सालके, ओते दिन छै नया सालके, नया साल आबि गेलै आब। हँ ये कनिया, कनिया हमर साल लेलखिन हेँ हमरा लेल। काकी, हम साल लेल कहलियनि हेँ, 2026 जे एलनि। हँ सएह देखियौ ने, 2026 कहलकनि आ 2026मे लऽ लेलखिन। इहो नहि जे 500 1000 कम करबै छी। मौगी मेहर तोड़ जोड़ केलक ने, से की फुरेलनि पता नहि, एके बोले उठा लेलखिन। जात काकी, इहो बहिरके बहिरे रहि गेलथि। के छै गे? कनिया सारन देबै अहाँ नया साल लेल? हँ गे बौआ, हमर पुतहु हमरा लए साल लेलखिन हेँ। साल लए नहि कहलहुँ हेँ दाइ, कहलहुँ हेँ कि 2026 जे एलैया ने, ओहि लए जारनि दैतहुँ हमरा। तोरा केना दऽ देबौ गे? 2100 के साल छै, ओते महग साल आ तोरा हम दऽ देबो? परेला कि नहि एतऽसँ? रुकि जाउ टुनिया दीदी, पूछै छियनि दाइ के, हो सकै छियै दऽ देथिन जारनि। की कहै छै? ए दाइ, कनि दियौ ने नया साल ले। नया साल एखन कहाँ भेजलखिन हेँ भौजी जे तोरा देखऽ दियौ? साल ले नहि कहै छी, 2026 ले जारनि ले कहै छी। हँ, 2026 मे भौजी कहाँदुन खरीदलखिन हेँ। किया हँसै छियै कनिया? ए कनिया, देखियौ तऽ एते महग लैके कोन जरूरत छलै ने? हमसभ ओ 2100मे 2-3 महीना घर चला लैतियै। एहि लए कहै छै आइ काल्हिके बेटी पुतहु, एखनका बेटी पुतहु किछु नहि संजोगत, खेनाइ एसन फैशन आ देह पर मे लहक चहक कपड़ा। जाइ छी। ओकरा की जाइ छी एतऽ जे हिनका लग रहब तऽ पागल। हँ, खरीदे लेलखिन जखन एते महग तऽ फुलकुमारीके दऽ देबै। फुलकुमारीके कनि दिक्कतो रहै छै, कनिया 2टा 3टा धिया पुता लेत गेल छै, ओकरे कहलियै जे दऽ देबै, तिला संक्रान्तिमे भेज देबै। बाप रे बाप, धनवास दियै कनिएके जे बहिरी बुढ़ियाके झेलने छै। ने कमात हमरा चकरा देलथि।